टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब यिर्मयाह के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब यिर्मयाह के पोथी के एक अध्याय तकर 5 पद सँ लऽ कऽ उन्नैसम पद के देखब। एना बतावल जा सकै छै कि यिर्मयाह के बुलाहट, अर्थात आजुक दिन हमरा सब देखब कि पिता परमेश्वर यिर्मयाह के कोना के बजौने रहथि। आउ सबसँ पहिने हमरा लोकनि आजुक दिन यिर्मयाह के पोथी के एक अध्याय तकर 5 पद के देखब। गर्भ में राखै सँ पहिनहिए हम अहाँक ऊपर मोन लगेलहुँ हेँ, और जन्म होमऽ सँ पहिनहिए हम अहाँक अभिषेक कयलहुँ हेँ, हम अहाँक जाति के भविष्यवक्ता ठहरेलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 5 पद में। यिर्मयाहक माय गर्भक खसेबाक विचार नहि कयली। बड गंभीर विषय वस्तु अछि, ध्यान देबेक। यिर्मयाहक माय गर्भक खसेबाक विषय में विचार नहि कयली आ नहि तऽ महान भविष्यवक्ता यिर्मयाहक जन्म नहि होतिएक। आजुक दिन में प्रश्न लोक पूछैत छथि जे नेना कहिया धरि नेना रहैत छथि। आजुक दिन में बहुत लोग ई प्रश्न करताह कि यौ नेना कहिया धरि नेना रहैत अछि। हम बाजब जहने नेना आ जाय छाप में नेना गर्भ में पड़ैत छथि ओही काल में नेना भऽ जाइत छथि। भजन एक सौ उनचालीसक जँ एक पद के अहाँ पढ़बेक तऽ अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। अहू से बेसी स्पष्ट हैत जँ अहाँ एहि भजना के अर्थात एक सौ उनचालीसम भजना के पंद्रहम पद के देखबेक। आ जहिया हम गुप्त में बनावल गेल छलहुँ हेँ आ धरती के नीचा स्थान में रचल जाइत छलहुँ हेँ तहन हमर हाड़ अहाँ सँ लुकायल नहि छल। एहि बातक हमरा लोकनि एक सौ उनचालीसम भजन में देखैत छी पद 15 में। एकटा बड महान वैज्ञानिक एहि बातक कहैत छथि जे शिशुक गर्भ धारणक आरंभिक अवस्था में बढ़ोतरी बड तेजी सँ होइत अछि। गर्भपात तहन हत्याक बराबर पाप कहल जाइत अछि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि गर्भपात क हत्याक संज्ञा देबल गेल अछि। संसारक के बहुत सरकार एहि बातक मानैत छथि कि गर्भपात करौने हत्याक काज अछि। तहन कोनो माय बाबू के अधिकार नहि छनि कि गर्भ में आवल नेन्हा के ओ मारि देक अर्थात खसा देक। एके बात भेलैक, चाहे हुनका अहाँ मार दियौक वा हुनका अहाँ खसा दियौक। तहन एहि बातक लऽ कऽ बहुत देशमे संसारमे कानून सेहो बनल छैक कि गर्भके नेन्हाक अहाँ नहि खसाबियौक। परमेश्वर यिर्मयाहसँ बाजि रहल छथि जे एहिसँ पहिने कि हम अहाँक जन्म देने रहितहुँ, हम अहाँक बजौलहुँ हेँ। हम अहाँक जानैत छी। यिर्मयाहक समाद ओहिठामक लोकक कहबाक छलनि आर ओ बड चिन्तित सेहो छलाह। एहि अवस्थामे आबऽवला काल ओ रहैक जाहि कालमे यिर्मयाह एहि बातक बड नीक रीतिसँ नहि बुझैत रहथिन, किएक तो प्रभुक लेल हार हुअवला छलाह, किएक तो अपना लोकसँ प्रेम करैत रहथि। के तऽ यिर्मयाह। यिर्मयाहके अपना लोकसँ बड प्रेम रहनि, तैँ यिर्मयाह कहैत छथि कि हे प्रभु, हमर बातक सुनू। मुदा परमेश्वर एहि तरहक लोकक पसंद करैत छथि जे बड नम्र हृदयके होइत छथिन। आ ई निम्र मनुख कने, मुदा ओ विनम्र मनुख के बड़ नीक रीति सँ जानैत छथि। जँ अहाँ प्रभुक नजरि मे विनीत छी, सरल छी, सहज छी आर खुलल छी, तहने प्रभु अहाँ सँ गप करताह। जँ अहाँ अपन हृदय मे बहुत बातक लुका कऽ छुपा कऽ रखबैक, तहन परमेश्वर अहाँक तरफ नहि देखतथि। अर्थात् यिर्मयाह के हृदय बड़ खुलल रहनि। नम्र मनुखक परमेश्वरक समाद अहाब और जवालेकक दरबार में अनबाक रहनि। परमेश्वर एलीसाक नाम सँ एक काढ़ा और आत्मिक जकाँ पद दऽ देने रहथि, मुदा हुनका द्वारा परमेश्वर अपन काज करौने रहथि। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। एलिसा को पठौने रहथि एहिसँ पहिने कि परमेश्वरक लोक यहूदाक लोकक दासत्वमे जयबाक समाद हुनका दऽ देनि, जाहिसँ प्रभुक प्रेम प्रकट होइक कि प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ सब दासत्वमे जाउ, मुदा अहाँक पाप अहाँक दासत्वमे पठा रहल अछि। तहन कारण यैह थिक कि अहाँ जिनगीक रक्षा करू, आ जिनगीक रक्षा जँ करबैक तऽ अहाँ ओतऽ नहि जायब। एहि कारणसँ ओ यिर्मयाहकेँ चुनने छलाह। एहि द्वारा परमेश्वर यिर्मयाहकेँ बाजैत छलाह जे ओ अपन लोकक उत्साह बढ़ाबैक। ओ कहैत छथि जे हम अहाँक चुनने छी और अहाँक अभिषिक्त सेहो कयने छी। पवित्रता शब्दक अर्थ होइत अछि परमेश्वरक लेल कयल गेल अलग लोक। ध्यान दियौक, पवित्रता शब्दक वास्तविक अर्थ इएह होइत अछि कि परमेश्वरक लेल कयल गेल अलग लोक। परमेश्वर यिर्मयाह सँ बाजने छलाह जे अहाँक जन्म सँ पूर्वे, अहाँक जन्म सँ पहिनहिए हम अहाँके चुनि लेने रहौं। हम अपना लेल यिर्मयाहक जन्म होबऽ दैत छी, किएक तऽ ओ हमर काज करताह। अहाँ एहि बातक समाद हुनका सभक दियौक। किनका सभक? तऽ जे इस्राएली सभ छथि। परमेश्वर बाजि रहल छथि जे हम अहाँके अपन राष्ट्रके साक्षी बनायब, एहि द्वारे हम अहाँके चुनने छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर मनुख जातिके कतेक महान आदर देने छथिन। मुदा हमरा सब एहन छी कि परमेश्वरक आदरक अनेरेक गप बुझैत छी आ हुनक बातक अनेरेक गप बुझि कऽ हुनका परित्याग कऽ दैत छियनि। यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर छओ पदमे हमरा लोकनि एकटा बातक देखब। तहन हम बाजलहुँ हेँ, हाय, प्रभु परमेश्वर, देखियौ, हम तँ बाजैयोक लेल नहि जानैत छी, किएक तँ हम तँ नान्हिटा छी। एहिठाम यिर्मयाह प्रभुसँ विनीत प्रार्थना कऽ रहल छथि। ध्यान दियौक, पद 6 मे यिर्मयाह प्रभुसँ विनीत प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, हम तँ नान्हिटा छी आर हमरा तँ बाजैयोक लेल नीकसँ नहि आबैत अछि, हमर गपके, हमर बातके के सुनतथि? एकर अर्थ ई नहि भेलै कि यिर्मयाह मटिया रहल छलाह कि हम प्रभुक काज नहि करबनि। हुनक एहि प्रार्थनामे ई बात झलकैत छनि कि यिर्मयाह के मोन रहनि कि हम प्रभुक लेल काज करी, मुदा ओ अपना आपके एहि बातक लेल अयोग्य बुझैत छथि। अर्थात ओ एहि पदक लेल स्वयंके अयोग्य उम्मीदवार बुझैत छथिन। एहि कालमे यिर्मयाह लगभग 20 बरखके छबारिक छलाह। मुदा ई पद अहाँके ई बातक ऊपर विचार करबाक अछि जे ओ ओतेक छोट नेन्हा नहि छलाह जतेक हमरा सब बुझैत छी। बहुत लोक सब यिर्मयाहके एहि कालमे, जाहि कालमे यिर्मयाह ई प्रार्थना कऽ रहल छलाह, हुनका 12-13 बरखक नेन्हा बुझैत छथि। मुदा एहिठाम प्रभु के पोथी के महान विद्वान सब एहि बातक ऐतिहासिक पृष्ठभूमि सँ देख कऽ स्पष्ट करैत छथि कि एहि काल मे यिर्मयाह के उम्र 20 बरख के भऽ गेल रहनि। जाहि बातक यिर्मयाह के पोथी हमरा लोकनि 2 अध्याय तकर 4 पद मे देखैत छी, वएह ओहिठाम छथि। यिर्मयाह के पोथी 2 अध्याय तकर 4 पद मे ई बातक स्पष्टीकरण भेटैत अछि। एहिठाम यिर्मयाह ओहि बातक बाजि रहल छथि जे देखियौ कि हे बड नीक विधाक सुनऽवला प्रभु, अहाँ हमर बातक सुनू, हम तऽ अयोग्य नहि छी, हम पूर्णतः अयोग्य अब स्वयंके बुझैत छी, किएक तऽ हमरा तऽ बाजैयोके लेल नहि आबैत अछि। यिर्मयाह बड विनीत प्रार्थना प्रभुसँ, अपन उद्धारकर्तासँ, अपन जन्मदातासँ कऽ रहल छथि। तहन केकरोसँ ई ईर्ष्या नहि करबाक आवश्यकता अछि कि अमुक व्यक्ति बहुत नीक बाजैके लेल जानैत छथि। परमेश्वरके जिनकासँ काज करेबाक छनि, परमेश्वर हुनकेसँ काज करौताह आ दोसरासँ नहि करौतथि। किएक तऽ यिर्मयाहके जन्म होइसँ पहिनहिए पिता परमेश्वर हुनका अपन काजक लेल चुनि लेने रहथि। यिर्मयाह स्वयंके प्रभुके काजक लेल स्वयंके अयोग्य बुझि रहल छथि। आब अगला पदमे हमरा सब प्रभुके उत्तरके देखब, अर्थात पद 7 मे। मुदा प्रभु हमरासँ कहलनि, एहिठाम यिर्मयाह बाजि रहल छथि कि मुदा प्रभु हमरासँ कहलनि जे ई नहि बाजू जे हम नाटेटा छी, अर्थात नान्हेटा छी, किएक तऽ जिनका लगमे हम अहाँके पठायब ओतऽ अहाँ जायब आ जे किछु आज्ञा हम अहाँके देब वएह अहाँ करब। एहि बातक हमरा लोकनि पद 7 मे देखैत छी। अहाँ एक बेर देखियौ पद 7 के। मुदा हमरा सँ कहलनि प्रभु जे ई नहि बाजू जे हम नान्हेटा छी, किएक तऽ जिनका लगमे हम अहाँके पठौलहुँ हँ वा पठायब, अहाँ ओतहि जायब आ जे किछु आज्ञा हम अहाँके करबाक लेल कहब वएह टा अहाँ करब। एहि बातक सत्यापन अहाँ पद 7 के पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। आब जे किछु अहाँ करब आ जे किछु करबाक लेल हम कहब ओतबे टा अहाँ करब, ओहिसँ बेसी नहि करब। एकर अर्थ इएह भेलै कि जतबे करबाक आज्ञा प्रभु अहाँके देने छथि ओतबे टा करियौक, ओहिसँ बेसी नहि करियौक आ नहि ओहिसँ कमो करियौक। आजुक कलीसियामे मान लियौ कि अहाँ बाइबिल अध्ययन कार्यक्रम चला रहलहुँ हेँ। मान लियौ कलीसियामे जे अगुआ छथि ओ अहाँ कहै छथिन कि नहि आजुक दिनमे अहाँके एके अध्यायके अध्ययन देबाक अछि, तहन अहाँ जिद नहि पकड़ियौक, ओ जे कहै छथिन सएह करियौक, किएक तऽ ई प्रभुक आज्ञा अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यरमिया वएह कयलथि जे प्रभु हुनका करबाक आज्ञा देने रहनि। प्रभु यरमियासँ प्रेम करैत छलाह आ ओ स्पष्ट रूपेँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। यरमियाक पोथी 1 अध्याय तकर 8 पदके, अहाँ हुनक मुखक देख कऽ नहि डेरायब, किएक तऽ अहाँके छोड़ेबाक लेल हम अहाँक संगमे छी, प्रभु की वाणी अछि। एहिठाम प्रभु परमेश्वर यरमियाके प्रार्थनाके सुनलथि। पद 8मे स्पष्ट भऽ जाइत अछि, ओ कहलखिन कि अहाँ डेरायब नहि आ नहि हुनक मुखक देख कऽ स्वयंके छोट बुझब, किएक तऽ अहाँके छोड़ाबऽवला परमेश्वर हम अहीँके संगमे रहब, हम अहीँके संगमे छी। हुनका सभक मुखक देख कऽ नहि डेरायब, ई तऽ सम्भव नहि अछि। एकटा मनुख होयबाक कारणे हमरा सभक मोन डेराइत, किएक तऽ हमरा लोकनि स्वयंके बड्ड कमजोर बुझैत छी। तहन प्रभु हमरा सभक साहस दऽ रहल छथि कि अहाँ स्वयंके कमजोर नहि बुझियौक आर प्रभुके शरणमे आबि कऽ जहन देखबैक तहन अहाँ एहि बातक अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। प्रभु अपन लोकक बजाबैत छथि आर कहैत छथि। यिर्मयाक पोथी 1 अध्याय तकर 9 पदके, तहन अपन हाथ बढ़ा कऽ प्रभु हमरा मुँहके छुलनि आर प्रभु हमरासँ कहलनि, देखियौक, हम अपन वचनक अहाँक मुखमे दऽ रहलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि प्रभुक महान काजक देखैत छी जे काज ओ यिर्मयाक संगे कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि पद 9 मे देखैत छी कि प्रभु अपन हाथक स्वयं बढ़ा कऽ यिर्मयाके छुएत छथि आ कहैत छथि कि हम अपन बातके, हम अपन वचनके अहाँक मुखमे दऽ रहलहुँ हेँ। हमन वचनके अहाँक मुखमे दऽ रहलहुँ हेँ, प्रभु कहैत छथिन। ई बात बड महत्वपूर्ण अछि। प्रभु अपन वचनके बड महत्व दैत छथि। ध्यान दियौक एक बेर आर, प्रभु अपन वचनके बड महत्व दैत छथि, बड आदर करैत छथि। तहन जे किछु पवित्र बाइबिलमे लिखल गेल अछि तकरा लेल प्रभु ठाढ़ रहऽवला प्रभु थिकाह। ओ अपन वचनक बहुत बहुत आदर करैत छथिन। ओ हमरा जकाँ वा अहाँक जकाँ नहि छथि कि आइ किछु बाजि देलहुँ, काल्हि किछु बाजि देलहुँ हँ आ कहबै जे हमरा तऽ स्मरणे नहि रहल। आ जँ अहाँ एहि बातक जानैत छी तऽ प्रभुक संगे रहब आओर अपन काल प्रभुक महिमामे करब। ई बातक विश्वास करबाक अछि जे प्रभुक वचन प्रभुक मुखसँ अभिव्यक्ति कयल गेल अछि, किएक तऽ प्रभु बाजि रहल छथि जे हम अपन वचनकेँ अहाँक मुखमे दऽ रहलहुँ हेँ। सुनू, आजुक दिन हम अहाँक जातिक आओर राजक ऊपर अधिकारी ठहरेलहुँ हेँ। हुनका खसेबाक आओर हुनका ढाहि देबाक लेल, नाश करनाइ आओर कारि देबाक लेल, वा तकरा बनेबाक लेल, वा हुनका बनेबाक लेल आओर रोपबाक लेल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका बहुत बहुत आदेश देलनि आ बहुत बहुत अधिकार सेहो देलनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि जे यिर्मयाह स्वयंके अयोग्य बुझैत छथि, वही अरमियासँ अर्थात वही यिर्मयाहसँ पिता परमेश्वर काज करा रहल छथि। यिर्मयाह स्वयंके बड अयोग्य बुझि कऽ प्रभुक सन्मुखमे ठाढ़ छथि आ प्रभु हुनका योग्य बना रहल छथिन। की अहाँ प्रभुक सन्मुखमे ठाढ़ छी? ध्यान दियौक, की अहाँ प्रभुक संगमे अपन हृदयके खोलि कऽ राखलहुँ हेँ? हमरो ई बातक देखबाक अछि, की हम प्रभुक सन्मुखमे छी? की हम जे बाजि रहलहुँ हँ से अपन जिनगीमे कऽ रहलहुँ हेँ? किएक तऽ ओहि कालमे योशिय्याह राजाक काल छल और हुनक सेनाक लोक मिल कऽ यरूशलेमक सुधार और विकासक कार्य करबाक आवश्यकता बुझैत रहथिन। यिर्मयाहक पोथी प्रभुक वचन अछि। ई कोनो मनुखक वचन नहि अछि। हमरा सभक युग में और हमरा सभक काल में हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब प्रभु के अनुग्रह के काल में छी। जाहि काल में अहाँ जीवित छी बा हम जीवित छी, ई काल प्रभु के अनुग्रह के काल अछि। तहन महिमा में यह अंतर्वीक्षा करबाक अछि कि प्रभु यिर्मयाहके जेना सहायता कयने छलाह, जेना अपन वचनके हुनक मुखमे दऽ देने रहथि, वही तरह प्रभु परमेश्वर अपन वचनके हमरा सभक मुखमे दऽ देताह। अब यिर्मयाह अपना आपके महान काजक लेल ठाढ़ कऽ रहल छथि, अर्थात प्रभुक काजक लेल स्वयं के तैयार कऽ रहल छथिन। बादामक गाछ आर उखैल हाँड़ीक दर्शन। आर प्रभुक ई वचन हमरा लगमे पहुँचल अछि, हे यिर्मयाह, अहाँके की देखाइ पड़ैत अछि? हम बाजलहुँ हेँ, हम कहलहुँ हेँ, हमरा बादामक एकटा ठहार देखाइ पड़ैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 11 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यिर्मयाहक दर्शन बादामक गाछ जे ठंडाक मौसममे ओतऽ निकसैत रहैक, ई तऽ बड कठिन रातिक बात निकसैत अछि आ ई गाछ बसंत ऋतुमे आबि कऽ खिलैत अछि। ई संकेत अछि जे लोकक जागृति रहबाक आवश्यकता छनि। ध्यान दियौक, ई दर्शन यिर्मयाह द्वारा भेलनि जाहिसँ ओ लोकक बताबैक कि अहाँ सब गोटेके जागृतिक अवस्थामे रहबाके आवश्यकता थिक। एहि द्वारा पवित्र पोथी बाइबिलमे यिर्मयाहक पोथीके सम्मिलित कयल गेलैक कि सबके अर्थात सम्पूर्ण संसारके मनुख जातिके जागृतिके अवस्थामे रहबाके आवश्यकता अछि। प्रभु यिर्मयाहके जगाबयवलामे हुनका तैयार करऽमे लागल छथि। ओतबे नहि, ओ सम्पूर्ण इसराइली राष्ट्रके जगाबैके काज कऽ रहल छथि। यहूदा राष्ट्रक जगावल जायक एहि बातक लेल प्रभु परमेश्वर यिर्मयाहक माध्यमसँ काज कऽ रहल छथिन। यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 12 पद। तहन प्रभु हमरासँ कहलनि, अहाँ ठीक देखाइ पड़ैत अछि, किएक तऽ हम अपन वचनक पूरा करबाक लेल जागल छी। एक बेर आर देखियौ पद 12 के। तहन प्रभु हमरासँ कहलनि, अहाँ ठीक अर्थात अहाँके ठीक देखाइ पड़ैत अछि, किएक तऽ हम अपन वचनक पूरा करबाक लेल जागल छी। परमेश्वर कहलनि, हँ, ई ठीक अछि। हम अहाँके एकटा वचन देब आओर अहाँ ओहिमे सँ लोकके जगायब आ हुनका एहिठामसँ ओतऽ लऽ जाबैमे सहायता करबनि। अर्थात जे लोक भटक गेल छथि, जे लोक प्रभुसँ भागि गेल छथि, हुनका प्रभुक शरणमे अनबाक अहाँ काज करब। यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। आ फेर दोसर बेर प्रभुक वचन, यिर्मयाह बाजि रहल छथि, आ फेर दोसर बेर प्रभुक वचन हमरा लग पहुँचल आओर ओ पुछलनि, अहाँके की देखाइ पड़ैत अछि? हम कहलहुँ हेँ, हमरा खौलैत एकटा हाँड़ी देखाइ पड़ैत अछि, जिनक मुँह उत्तर दिशाक दिससँ अछि। खौलैत बासनक की छल? एक बेर आर ध्यान दियौक, खौलैत बासन की छल? यिर्मयाहक कालमे मिस्र और असरिया बहुत खतरनाक राष्ट्र नहि छल। ओ दक्षिणी गणराज्य यहूदाक लेल बेसी खतरनाक नहि छल। उत्तरी राज्य छल जे उपजाऊ भूमि छल आ यैह यिर्मयाहक काज छल जे ओ अपन बातक कहैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ऐतिहासिक पृष्ठभूमिमे ओहि कालमे जे इसराइली राष्ट्रके दशा छलैक तकरा पिता परमेश्वर स्पष्ट कऽ रहल छथि। हुनक राष्ट्रक की भेलनि? तहन प्रभु हमरासँ कहलनि, एहि देशके सब रहऽवला पर उत्तर दिशासँ विपैत आबऽवला छिक। अहाँ दोसर गपमे एना बाजि सकलहुँ हेँ, तहन प्रभु हमरासँ कहलनि, एहि देशके सब रहऽवला पर उत्तर दिशासँ विपैत आबि जेतैक। प्रभुक ई वचन अछि, हम उत्तर दिशाक राज सभके और कुल सभक बजायब और ओ आबि कऽ यरूशलेमक फाटकमे और तकर चारू दिशक छरदेवारी और यहूदाक और सभ नगरीक सन्मुखमे अपन सिंहासनके लगौताह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 14 पद आर 15 पदमे। एहिठाम स्पष्ट भऽ रहल अछि कि परमेश्वर चाहैत छथिन कि हुनक लोक, हुनक चुनल प्रजा इसराइल ठीकसँ रहैक, नीकसँ रहैक, प्रभुक संगे लागल रहैक। 100 बरख पहिने परमेश्वर यरूशलेमके एक तरहसँ करौने रहैत, अर्थात 100 बरख पहिने परमेश्वर यरूशलेमके एहि तरहक बात बतौने रहैत कि अहाँ सब सावधान भऽ जाउ। और आब समस्त झूठक भविष्यवक्ता धोग रहल छथि आ बाजि रहल छथि जे ओहि काजक पुनः कऽ रहल छथि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हँ कि भूतकालक के समस्त भविष्यवक्ता सब एहिठाम एहि कालमे नहि छलाह। होसे, योएल, आमोस, मीका आर नहूम आ तकरा बाद यशायाह आब केओ नहि रहथि। हमर विचारमे सपन्याह, हबक्कूक तऽ एहि कालमे छलाह। एहि कालमे हमरा लोकनि देखैत छी कि भऽ सकैछ कि दुनू रहथि। एजेकियल और अबोदियाह सेहो यर्मियाक युगेमे छलाह, मुदा ओ सब भविष्यवाणी नहि कऽ रहल छलाह आ ओ राष्ट्रक ऊपर राज करबाक बातक कहैत छथि। हुनक समादक यैह फायदा रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर काज कऽ रहल छथि आर हुनका सभक जगा रहल छथि, इस्राएली सभक, कि अहाँ सब जागृत भऽ जाउ आ परमेश्वरक प्रेममे स्वयंके मजगूत कऽ दियौक। हमरा सब गोटेके परमेश्वरक पवित्र प्रेममे मजगूत रहबाक आवश्यकता अछि। एक बेर आर ध्यान दियौक, भूतकालक समस्त भवितकता सब ओहिठाम एहि कालमे नहि छलाह। नहि तऽ होशे रहथि, नहि तऽ योएल, आमोस, मीका और नहूम, आ तकरा बाद एसाया आब सेहो नहि रहथि। हमर विचारमे, ई हमर विचार अछि कि सपन्याह, हबक्कुक तऽ एहि कालमे छलाह। एहि कालमे हमरा लोकनि देख सकैत छी कि एजेकियल और अबोदियाह सेहो यर्मयाहक युगेक लोक रहथि। मुदा ओ सब भविष्यवाणी नहि करैत छलाह। ओ सब राष्ट्रक ऊपर राज करबाक बातक कहैत छथि। हुनक समाद की फायदा होइत? एहि तरह हमरा लोकनि बाजि सकैत छी कि प्रभुक काज यर्मयाहक कालमे होइत रहैक। यर्मयाह कानि-कानि कऽ अपन प्रभुसँ मांगि रहल छथि, अपन प्रभुसँ खूब विनती कऽ रहल छथि। यर्मयाहके विनीत प्रार्थना रहनि कि हे प्रभु, हमर लोकक बचा लियौ। की हमरा सब एहि तरहक प्रार्थना करैत छी कि हे प्रभु, हमर लोकक अहाँ बचा कऽ राखू, हमर लोकक अहाँ बचा लिअ? जेनाकि हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि यिर्मयाह कानऽवला भविष्यवक्ता छलाह। ओ कानैत छलाह अपना लेल नहि, मुदा अपन लोकक लेल। यिर्मयाहक पोथी एक अध्याय तकर 19 पद एहि बातक सत्यापन करैत अछि, ओ अहाँ सँ लड़ताह तऽ सीधी मुदा अर्थात अहाँक ऊपर प्रबल नहि होयताह। किएक तऽ ओ बचाबैके लेल हम अहाँक साथे छी, यहोवा की वाणी अछि। एहि तरह हमरा लोकनि यिर्मयाहक देखैत छी कि यिर्मयाहक संगे प्रभु छथि। ओ बाजि रहल छथि कि ओ अहाँसँ जरूर लड़ताह, मुदा ओ अहाँके पछाड़ि नहि सकैत छथि, ओ अहाँके हरा नहि सकैत छथि, किएक तऽ हम अहाँक संगेमे रहब। ई प्रभुके वाणी अछि, ई यहोवाके वाणी अछि, ई परमेश्वरक वाणी अछि। हमरा लोकनि जानैत छी कि पुरना नियमक पोथीमे यहोवा शब्द प्रभु परमेश्वरक लेल बेर बेर आबैत अछि। प्रभु कहैत छथि, ओ आगाँ जा कऽ यिर्मयाह एहि बातक दऽ कऽ, अर्थात प्रभुक वचनक दऽ कऽ, अपन समस्त लोककेँ जगयबाक कोशिश कऽ रहल छथि। अर्थात सम्पूर्ण यहूदा प्रदेशमे एहि बातक जागृति आनबाक प्रयास कऽ रहल छथि कि प्रभुक समाद हमरा लग पहुँच रहल अछि, अहाँ सब जागृत अवस्थामे आबि जाउ। अहाँ सब किएक सुतल छी? अहाँ सब आलस नहि करियौक, मुदा अहाँ सब प्रभुक सन्मुखमे आबि कऽ आ प्रभुक महिमाक देखियौक। ओ समाद सुनेबाक लेल तैयार छलाह। यिर्मयाह आब तैयार भऽ गेल छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः भेट हैत, अर्थात दोसर कार्यक्रममे। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, हमरा एहिठाम लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँ सबहक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभ के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।